अहाँ सब गोटा के। हर हर महादेव, जय शिव शंभू, जय माँ भगवती। तऽ अहाँ सबके जेनाकि बुझले अछि कि हम कोनो भी अपन लाइव स्ट्रीम होय तऽ हम ओ महादेव के नाम से शुरू करै छी, आ या दिन हो अपन तऽ महादेव, भगवती, राधा रानी होय, अपन माँ भगवती, हुनकर नाम से शुरू करैत छी। आ हमरा लगैया धरती पर सब एनाहिए करै छथिन, अपन जे काज अछि से काजसँ पहिले अपन महादेव आ भगवती के याद कऽ कऽ आगू के काज बढ़बै छथिन। तऽ हमहूँ हुनके नाम लऽ कऽ सब काज करै छी। सब काज के शुरुआत हम हुनके नामसँ करै छी हमहूँ। तऽ चलू, शुरुआत भऽ गेल है आइ के लाइव सेशन के। तऽ आइ एक्चुअली मे मेहमान आबि गेल छलथि हेँ हमर घरमे, तऽ आइ ओहीमे भागम भागमे कनि लेट भऽ गेल लाइव सेशन, तऽ हुनके पाछू छलियै। तऽ केओ घरमे अबै छथिन तऽ बुझले अछि कि खान पान, चाय नाश्ता, बहुत किछु भऽ जाइ छै। तऽ अतिथि देवो भवः, अपन सबके तऽ बुझले अछि कि अतिथि के भगवान जेना अपने सब सत्कार करैत अछि, करैत छी। तऽ देखियौ, किछु अगर बाय मिस्टेक हमरासँ गलत बजा रहल अछि, मतलब ग्रामेटिकली, से हमरा क्षमा करब। ओते एक्सपीरियंस नहि अछि, लेकिन देखियौ, बहुत किछु एहन होइ छै जे जेना दिल्ली मुम्बई मे छै जे घरे टा मे लोक बजैया बजैया, लेकिन गाम मे तऽ रहै छै कि बहुत किछु एहन अहाँ अगर जे गलतो बजै छी तऽ हमेशा बजै छी तऽ सुधार भऽ जाइ छै। एहिठाम तऽ अहाँ घरे टा मे बजै छी आ गाम गेलहुँ तऽ बाहर अपन लोक एला तऽ नहि होइ छै ओते यूज, तऽ किछु गलत सलत होबऽके सम्भावना रहै छै। तऽ अहाँ सब प्लीज हमरा गाइड कऽ देब आ क्षमा करब ओहि लए। तऽ गेस्ट जे आयल छलथि हेँ मेहमान, से गेलथि, तऽ हम कहलियै हमरा नहि नीक लगैया कि भाय के केहन मोनके छथिन, नहि छथिन, हुनका आगू कतबो मतलब ओ भऽ गेलै हँ ने जमाना एडवांस, तहनो बहुत लोकके कैमरा पर आबऽमे या फिर जेना हम लाइव ताइव बनबै छी, ओहिके आगू आबऽमे संकोच होइत रहै छनि। तऽ हमहूँ नहि प्रेशर करै छी कि भाय हँ, अहाँ एबे टा करू। तऽ हमहूँ ओते प्रेशर नहि, हम हुनका बस ई चाहै छियै कि भेँट करऽ ला एला हा तऽ बढ़िआँसँ खुश भऽ कऽ हमरा घरसँ जाथि जे एला अहाँ। तऽ खान पान या बाँकी जे व्यवहार होइत अछि अपना सबमे एक गृहिणीके या फिर हमरे पतिदेवके जे हेबाक चाही कि जे एलथि हँ हुनका लए नीक खान पानके व्यवस्था या किछु, सहीमे हमसभ नहि कोनो कोताही करै छी। हमर माँ बापसँ, मतलब माता पितासँ हमरा इएह शिक्षा भेटल हँ, तऽ हमसभ सब अपन माँ बापके शिक्षा हमसभ भाय बहिन अपन खूब बढ़िआँसँ ग्रहण केने छी। ताहि लए हमर भायो सबके घरमे या हमरो अपन घरमे कनि मनि सुनऽ पड़ैत अछि, अरे एते खर्च, एते खर्च। हमसभ कनि, हमर सबके माता पिता कनि एहन नहि, हमर साउस नहि छलियै व्यवहारिक, एहन कोनो बात नहि। केओ जे हमरा सबके घर अबितै तऽ हमर साउसो लए देखियौ स्वर्ग गेली ओ, हमसब नर्कमे छी। आब कोनो बात पर तऽ हर घरमे नोक झोंक या कोनो एहन बात होइ छै साउस पुतोहमे, ओहि लए हम नहि कहब कि नहि परमात्मा हम छी कि भाय नहि, हम कखनो किछु नहि बातचीत केली। हँ, कोनो एहन बात होइ जे हमरा नहि ओ लागै तऽ हम ओ कहियै कि भाय हँ, ई बात हमरा नहि समझ अबैया। देखियौ, अपनेसँ ने लोक बजै छै तऽ हम बजियै, एहन बात नहि छै। लोक मतलब ई जे बुझतै तऽ हँ, लेकिन ई छै कि गेस्टिंगमे मतलब कमी इम्हरोसँ नहि छलैए खान पान या कथू चीजके, तऽ बहुत बढ़िआँ होइ। तऽ आ शिवरात्रि परसू के छै। आ सोशल मीडिया पर एना सुनलियै कि काल्हिे छै, काल्हिे छै, तऽ हम तऽ हिनका भेजलियनि हेँ कि भाय बेर आ ओ कथी कहै छै, बेलपत्र फूल आ की कहै छै धतूरा ई सब लेने एबै। आ तऽ फेर हम अचानक से मम्मी के हाल चाल पूछै लए फोन केलहुँ, पुछलहुँ, फेर माँके कहलियै कहिया शिवराति छै, तऽ कहलक कि अचानक से मतलब हम कहलियै आइ अगर एकादशी छै, हमसब एकादशी मानै छी, मानै छी तऽ मतलब हम नहि करै छी व्रत, हमर मम्मी करैत अछि, लेकिन हम मानै छी। जेनाकि की कहू कि रोटी खेलहुँ ओहि दिन, लहसुन प्याज नहि खेलहुँ। आ बहुत लोकके देखबै, ठीके ओ जे आयल छलथि हमरा घरमे बात भेल ने, से की कहलथि हमरा कि आ बहुत लोक कम सुनलियै एना कि ने लहसुन प्याज खाइ छियै, खाली भात नहि खाइ छियै। हम कहलियै एक बात बताउ, तऽ भात तऽ बुझबे केलियै कि भाय ओ श्रापित छलैया ओहि दिन, मतलब जे कहै छियै कथी नाम छै ओकर, ओ छुपि गेल रहै चावल मे के ढेर मे झाका, तऽ ओ श्रापित भऽ गेलै चावल। तऽ ओहि दिन एकादशी महाराज मतलब एकादशी वाला दिन नहि खाइ, ठीक छै बुझलियै। लेकिन प्याज लहसुन लए ई तऽ प्याज लहसुन लए तऽ सबके बुझल छै कि अशुद्ध होइ छै ई पूजा पाठ के या कोनो एहन दिन नहि खाइ, पूजा पाठ वाला दिन। तऽ ई तऽ अपन कॉमन सेंस छै सोचऽ के। लेकिन ओहो इएह कहलथि कि हमलोग हम आइ एकादशी छलियै, आयल छलथि हे, आब की भऽ जाइ छै कि आब एकादशी वाला दिन बिना प्याज लहसुन के की बनाउ नहि बनाउ। टमाटर हालांकि भरपूर रखने छी घरमे, अखन सस्ता भऽ गेल है, 20 रुपैए अछि, आ बढ़िआँ बढ़िआँ सुन्दर एकदम, तऽ रखने छी 2-3 किलो। तऽ ओना महग रहैया तऽ 1.5 किलोमे काज चलबै छी, छुटकिया बाजू। तऽ अखन रखने छी फ्रिजमे 2-3 किलो, 20 रुपैआ छलै तऽ रखै छी कि कनि महग तहग नहि भऽ जाइ छै, जते स्टोर भऽ सकै छै 5-7 दिनके तते केलहुँ। कथी कहै छलहुँ हेँ? हँ, तऽ ओ एना कहलक। एकटा आर केओ ककरोसँ भेँट भेल रहए, ओ एनाहिए कहलक कि हमलोग मतलब से भात नहि खाइ छी, भात खा लै नहि खाइ छी, लहसुन प्याज खा लै छी। तऽ हम हुनका किछु नहि बजलियै, झूठ नहि बाजब, हमरा बहुत हम माछ माउस छोड़ि देलहुँ हेँ, लेकिन बहुत लोक खाइ चाहै छै हमरे रिश्तेदारीमे या मे या किछु, तऽ हम नहि किछु ओते बजै छी, कियाकि हमहूँ सब खाइ छलियै। हमरा प्रेमानन्द जी के बातसँ किछु एहन भेल जे मोनमे अटकि गेल आओर हम ओ छोड़ि देलियै बात खेनाइ, ठीक। लेकिन हमरा मतलब ई लगैया कि कहते लोक कि अपना छोड़ि देलक तऽ हमरो सबके परेशान करैया, तैं हम नहि कहै छी। आओर जेनाकि हमर पप्पा छै, भाय सब अइ, ओहो सब बहुत जिद करैत रहत, बच्चा है, बच्चा को खाने दे, ई करने दे। तऽ हम हमर कहके मतलब ई एक दिन अगर ओ बच्चा खा लेतै ओहिठाम जाकऽ मामा घरमे, हम तऽ नहि बनेबै। आ एक बात कहू, हम नहि बनेबै तऽ हमरा ई नहि होइया हम एक्चुअली बच्चे सब लए छोड़लियै। हम किछु एहन सुनलियै, हमरा मोनमे आबि गेल, तऽ हम ओकरे सब लए हम कहलियै नहि भाय, आइ जकरा लए एते करै छी तऽ की भऽ जेतै एकटा चीज नहिए खेतै? धरती पर एते चीज छै। हँ, तऽ हम भगवती लग अपन हाथ जोड़ि कऽ जे बात कहू, हम भगवतीएके कहलियनि, हे भगवती, हमरा ताकत देब जे हम ई गलत काजसँ दूर हो। हम सचमे कहै छी, कते बेर हम छोड़ऽके कोशिश केलियै, 2 महीना 4 महीना पर हम फेर पापा जिद करथिन, हम सब खा लिए, लेकिन एहि बेर नहि। हम राधिका रानी कृष्णा जी के आगू कहने रहियै, तऽ चलू राधिका रानी कृष्णा जी हमरा बहुत मदद केलथि है, अन्दरसँ एकदम स्ट्रॉन्ग बनेलथि है हमरा। एनाहिए कहै छी कि हमरा जीवनोमे प्रभु गलत चीजसँ, गलत व्यवहारसँ कनि दूर करू, कनि हमरा ककरो बात अपना लए जे सुनै छी आ ओहन हमर व्यवहार नहि अइ, या हमरा साथ केओ गलत करैए, हमरा ओ खराब लगैए, तऽ हमरा फेर ओकरासँ होइए दोबारा भेँट नहि करू। तऽ ईसभ जे तामसमे हमरा होइए ईसभ बात, तऽ हम चाहै छी, हे राधिका रानी, हे कृष्णा जी, हे महादेव, हमरा ईसभ चीजसँ ऊपर करू, हटाउ हमरा शरणमे। जेना होइ छै बाबाके नाम लेलहुँ तऽ बाबा खूब जीवनमे मदद करै छथिन। तऽ हम बाबे पर अपन जीवन सौंपलहुँ हैं। जो कहबै कि एक सेकेंड आबि गेल। तऽ आबि गेल है, कथी कहै छै, हँ, एहन बात नहि छै। मतलब हमहूँ खूब अपन कोशिश रहै छी कि हमरासँ ककरो दुःख नहि पहुँचै, किएकि हम हमरा केओ अगर किछु तकलीफ दैए तऽ हम सोचै छी, हम एतेक सोचै छियै कि भाय ककरो हमरासँ तकलीफ नहि होइ, आ केओ हमरा बारेमे नहि सोचैए कि हमरा तकलीफ नहि हुए। हँ, हमरा भाय आगूसँ एना व्यवहार कऽ दैए, जखन कि होइ छै एकटा कि अहूँ ओहन व्यवहार केलियै तहन अगला केलक हे। नहि भाय, हम आगूसँ एहन व्यवहार केलियै, हमरा संगे एहन व्यवहार, तऽ फेर की कहू, भगवानके रजामंदी छोड़ि दै छियै। चलू, महादेवके ई इच्छा छै पर बर्दाश्त केनाइ मुश्किल रहै छै, लेकिन तहनो महादेवके नामसँ हिम्मत मांगै छियनि, बाबा खूब ले मम्मी, 10 का। कितना सुंदर है, ब्यूटीफुल। लला गिलिसरी के लिए 10 का तो वैसे इससे बड़ा आता था ना? नहीं, 20 का वो मुझे पता। हाँ, बात एहन छै कि सब्जी लऽ कऽ अयला 5 मिनट भेला। 10 का 1 किलो। हँ, आ की भेलनि कि गाजर के हलुआ एहि बेर ठंड में भगवती के पास 3-4 राउंड खेला हा, आ हर राउंड के भेट गेल गाजर 1 नंबर, 3 किलो लेलहुँ। हाँ, भेट गेलै। देखियौ, आइया है, इम्हर देखियौ। 3 किलो गाजर अनलहुँ। गाजर भेट गेलनि है, इम्हर देखियौ। देलकै 20 रुपए किलो, लेकिन तैयो हैया जे छै से गाजर गाजर छी। केना गाजर नहि अनबै? कहलियै सीजन जा रहल छै, बुझियौ आब तऽ आ गर्मी हमरा आबि गेल छै, पंखा चलि रहल छै घर मे। काल्हि राति मे खेला लास्ट जे बनल छलैया, कहलथि कि बुझलियै ने? भऽ गेलै आब गाजर के हलुआ। फेर कहलियै कहै जे छै नहि, एहि दुआरे स्पेशली आ कनि बेटी के सेहो एगो चीज रहि गेल छलैया, ओकरा बबल्स कहै छलियै, बबल्स 2 बेर से ओकरा नहि दै छलियै, तऽ कहलियै चल एहि बहाने गाजरो लऽ लेब आ ओकरा बबल्स दै छियै। हाँ, छोटा है ना, ज्यादा फूले, तऽ ओकरा सेहो आनि देलियै। चलू, राखि दियौ सब्जी सब ओहि ठाम, हम हँ। अखन निकालबै। ठीक छै, अहाँ नहि छूछा करबै, राखि दियौ। अखन ई छूछा करथिन किछु तऽ हमर बेटी सबटा फैला देथिन। तऽ कनी देर मे भऽ गेला हमरो रोटी, हाथ पैर धो, खाना निकालै छी। तऽ कहऽके मतलब हमर ई अछि कि अनलथि है तऽ फेर ओ जेना कहलथि अहाँके कि ओ कथी कहै छै ओकरा, बबल, बबल लहला करऽ लगलै, आ ई जे बात छै बिसरि गेलखिन। एते ने साग सब्जी भऽ जाइ छै हमर सबके। देखियौ, बिहारी आदमी तऽ बुझिते छियै अहाँ, मैथिल, ऊपरसँ मैथिल, खेनाइ पिनाइ हमर सबके, हमसब 3 मतलब 4 गोटाके फैमिली, बौआ छोट अछि, बेटा है, मतलब कनि साग सब्जी कनि खाइया, लेकिन हमहूँ सब भगवती कृपासँ साग सब्जी हमरा सबके नीक लगैया तऽ खाइ छी। आ खाइ छी तऽ बनबितो छी। बथुआ एक मतलब पिछला शुक्र का 1 किलो अनने रही, से मतलब आधा बनेलियै एक दिन, वएह बथुआ के झोर बनेलियै। आ अखन पड़ल अछि तऽ एक दिन आओर भुजबै ओकरा। तऽ काल्हि द्वादशी है तऽ बैगन दऽ कऽ नहि भुजबै, ओना भूजऽके हमर प्लान रहए, तऽ बैगन दऽ कऽ काल्हि नहि भूजब, तऽ काल्हि हम घिया दऽ कऽ बनबऽके कोशिश करबै। देखै छियै अखन की सब अनला है। ठीक छै, आब जे सब अनला है तऽ ओहि हिसाबसँ हम साग सब्जी बनबै। ओना हम सोचने रही छोले बनायब, लेकिन देखै छियै ई केना की अनला है। तऽ चलू, आब चलै छी सब्जी के तरफ। खाना निकाल दिया? सब्जी निकालि लिअ तऽ सब्जी देखा दियौ कथी। सब्जी निकाले के बाद? हाँ। ठीक छै। ठीक, तू बता, आइ तू पांडा होटल जाके भोजन केले है, हैं? की बात छै? तऽ हिनकर एक दोस्त छनि, मतलब जे गाम के छनि से, सामानो सब लेलियै? हमसब एक्चुअली राजनगरसँ छी, तऽ दोस्त छनि हिनकर जे हिनकासँ एक बार मदद मंगलकनि, तऽ ई हमर गहना लगा गिरवी लगा कऽ ओकरा मदद केलखिन। आब रिटर्न के टाइम मे ओ बहाना दै छै, दैया दैया आ खूब मतलब ओकर इंटरेस्टो लगै छै, इएह बोलै छथिन, एकदम रेस्पॉन्स नहि करै छै आ खूब अपन रेस्पॉन्स मे रहैया। आ बाकी दोस्त सब अपन बेइज्जती तऽ करिते छै। इसलिए कहता हूँ तू ये है। मत फुलाएगा, तू फोड़ने में चली जाती है। एहन कोई ये बात नहीं, थोड़ा ऐसे गिर के फुला के ना, ये अब ना फोड़ने में गिरे। चली जाती है, गिरा देती है। आ मत दे। आप लेके आप भैया के हाथ में या किसी के मैं हाथ में फुला देता हूँ, आप फोड़ना। ले तो हम कहली कि की बात छै। हाँ, तऽ एना एना जे छै ने से वो कनि जे ऊपर ऊपर मे आटा सब रहै छै ने, से एक बेर पोछि दियौ राति मे। ओ कहै कि जे हालचाल की है, हम ठीक एकदम। ककरो ककरो अपन नहि भेल। सुभाष जी ने ले तो सुभाष जी को हमारा हिंदी कार्यक्रम छलै, बजबै छलियै। सुबह फेर हमरा कहै कि जे की काल्हि लम्बू तऽ की बात भेलै। हम कहलियै, लम्बू तऽ हमरा की बात भेल, लम्बू सब एना एना बात भेल, कहै छलै जे ई नाम हमरा हो गेल। हो गेल अछि। कनि जे पोछि पाछि दियौ ने तऽ कनि मतलब जे छोटकी कॉकरोच तॉकरोच होइया ने, ओ नहि होइ छै। तऽ आब कऽ लेलहुँ। आब तवा गरम अछि तऽ कहै छै कि गरम तवा नहि डाली, ताहि लऽ कऽ हम नहि डाललहुँ हेँ, कियाकि कहै छै शनि ग्रह बढ़ै छै। हे देखियौ हमर घी के घर के बनायल घी। तऽ जते खाना नीक बनेनाइ जरूरी छै, ओतबे साफ सुथरा करनाइ जरूरी छै। अगर जे साफ सुथरा नहि करबै तऽ दिक्कत वाला बात छै। दिक्कत वाला बात छै। तऽ चलू, इम्हर किचन के काज भऽ गेलै। हम बेटा के लंच खाली धो लै छी। लंच धो कऽ चलू, अहाँ सबके हम देखा रहल छी कि हमर आइ के साग सब्जी की अनलथि है। बेटा के लंच धोल रहो ना तऽ दू सेट रखने छी कि कखनो बाई चांस अगर नहि धोआयल अछि तऽ धोआयल वाला मे दऽ दियै। दू सेट रखने छी आ ओना दू सेट अहू लए रखने छी कि कखनो फ्राइड राइस नूडल्स वगैरह देबऽ के भेल ना तऽ कनि पैघ चाही, आ ओना तऽ रोटी लए आ सब्जी लए एकटा छोटकी लंच रखने छी। तऽ दुनू चीज सोचित रखने छी। और की कहू, की कहू अपन दुख भोला, हमरा अहाँ बिसरा गेल छी। हमरा गाना अनीता खन याद आबि जाइए, कियाकि बाबा बिसरि गेल छथिन, बाबा के किछु याद नहि छनि। लल्ला महादेव लगाइयो, महादेव आधा देखा था कल, वो प्रजापति अभी ना मीटिंग कर रहे थे। मैं तो टीवी खोल ही नहीं रहा। हैं? मैं तो टीवी खोला ही नहीं, क्योंकि अब this is the time to sleep. तऽ चलू हम अहाँ सबके चल चलू आब बस लंच टाइम। और वएह दोस्त लए कहलहुँ, ओ दोस्त आइ पाइ नहि दै छनि कते दिनसँ, आइ देब काल्हि देब, आइ देब काल्हि देब। कते साल हो गेल? 20, 20, 21, 22, 25, 8 साल भऽ गेलै जे मतलब पाइ देबऽ के नाम नहि लऽ रहल छै। तऽ ई गलत बात अछि। जिनको भी हम कहि दिअ कि अगर पाइ ताइ लै छी तऽ रिटर्न समयसँ करबाक चाही। अगर नहि करै छी तऽ खाली अहाँ अपन अपन अहाँ इज्जत नहि खराब करै छी। चलो बेटा, चलू तऽ रोटी डालि दिअ हॉटकेस में। चलू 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 चलू। अहाँ अपन इज्जत नहि खराब करै छी। ओ तमाम खोलू। लग गड़ गेल ना पैर में गड़ा, जो भाईजी के देखाबी, देख लेना इसके पैर में गड़ गया कुछ। तऽ हैया हम फटाफट से हॉटकेस में रोटी डालि लै छी, सजा लै छी। चलू ई रोटी भऽ गेलै। हमर घर के दशा देखबै ने कि हम कहि नहि सकै छी। हमर घर के दशा देख, सब किछु इम्हर उम्हर उम्हर। देखियौ आब साग सब्जी आयल है, ओकरा हम निकालबै। निकालि लै छी। चल कतऽ गेलै हमर ओ लला? से स्टार्ट करबै, बुझली? ओ स्टार्ट करबै तऽ ओहिसँ की छै जे कुछो कुछो दिन भोरमे, भोरमे 4 घंटा, साँझमे 4 घंटा, ओहिमे टाइम सेहो देबै अपन बिजनेस वाला काम। अच्छा, ओहिमे हम जे छै ने से 3 टा वेरिएंट तोरा सैंपल भेजलियौ है। लस्सी हटाओ तऽ। बुझली? ई अपन सैंपल नहि छै ओकर, हम कॉम्बो डालने छी फ्लिपकार्ट पर 10 पैर टा हटो। के। पैर हटो लला। एखन 6 टा के सेहो डालबै, 4 टा के सेहो डालबै, 8 टा के सेहो डालबै। ओकरा अलग से पाउच पैकिंग में अलग से रखने छी, प्रिंसेस ब्रांड। तोरा हम वही पाउच में डाल के भेजलियौ है, बुझली ना? चलू हम अपन जे आइ साग ऑर्डर केने सब्जी छली ने, ओहि ऑर्डर में संगे भेज देलियै। ठीक है, हाँ। तो मतलब तोहर नाम देखलियौ ने हम। चलू बेबी हम प्रिया साग बेबी सब्जी तो हम ओहिमे जे छै निकाल। हैया साइड में रखो। तऽ सैंपल प्याज, तोरा जे बढ़िया लागल आंवला, हमरा बता दिहे, तोरा ई ठीक लागल। आलू, हाँ, बीटरूट। बढ़िया बढ़िया दुनू बढ़िया काज जे करू। छै। चल बस उम्हरे से करू ना, ओतऽ दूर से घुस के नहीं, उम्हरे से। हाँ, भोजन नहीं। चलो, भोजन उधर, रेडी उधर छै। ना। सब्जी लेनाइ शुक्र बाजार बगले में लागे छै। प्याज, बुझलियै ने? आलू, आंवला, बीटरूट। ठीक। ये है, एक सेकंड, आप इधर साइड हो, आप ये ले आओ। ओहिठमा से वो ले आओ। एलियै ये तऽ बेटी के बबल नहि दिए ने छलियै पिछलो बाजार में बबल आबै छै। हटो हटो, गाजर। हाँ। गाजर। लेकिन मार्केट पूरा वो पूरा एखन ओ शिवरात्रि छै ने। और ये रुक, एक सेकंड रुक, एक सेकंड। ठीक है, तोरा बात। गाजर के बाद है क्या क्या? हेलो। कैसे डाले हैं ये? आब आबै? नहीं। हाँ, एकर नेट जे है ने, गलती से अगर स्टार्ट रहि गेलै तऽ दिक्कत होइ छै। इस साग आइटम, नींबू पहला कहीं और बैंड करता कैमरा के। ई वाला साग आइटम, एहिमे भेलै नींबू और हाँ। धनिया। सुते में डेली तोरा जे छै से अभी अभी देखिए, हमरो कोनो तै हिसाब से नहीं रहे हटो ना। कहीं घसकू ना, हाँ, दड़ी ना लिया ना बैसा ने, हटू तो हम हमरो घसकू उमर एखन घसकू। काम वएह ने कहलियै कि एखन जब तक मेथी। स्टार्ट नहि भेलैया तब तक जे छै से अभी घरे पर छियै। मिर्ची, हटू। कनि भऽ की जाइ है तोरा जे आब एखन आब हम लैपटॉप पर कनि काल बैठ मिर्ची। गेलियै। आब 1 घंटा हमरा ओहिमे बैठबै। हाँ, देखा दै छी, देखू ना। तकर बाद गोभी, इम्हर जे छै से सॉरी, ब्रोकली। हमर मम्मी कहै छै एकरा हरियर गोभी। ब्रोकली, बैंगन, फिर है हाँ, ओ जे छै ने से सब्जी सब निकलि रहल छै, बुझली? गोभी। बेबी गोभी, श्री बेबी गोभी। गोभी, बेबी गोभी। अरे ओकरा बैंड करै छलै ने कनि और कते छै देखी। और टन वएह जे छै से कऽ रहल छै। फेर छै। ठीक है। चल, भोजन तोजन भऽ गेलै ने? तू तऽ कहि के एले हँ तऽ घर पर सबके भऽ गेलै, सब पड़ल छै। कटहल छोट ई ना तऽ बैठ कहलियै ना ना। कटहल। इम्हर हम तऽ मसला वाला जे छै ताहि दुआरे कहलियै हरी कोनो साग हरी बनाबू, ओकरा लिंक भेज दियै। सागवरी। किया तऽ काल्हि मूली। एकर कनिया, काल्हि कनिया ओकर कहै बस। कि हमरा जे किडनी जे छै से हमर बेच दिअ। हम कहलियै एहन काज के कर गलत बात। एकटा हँ। पिक लऽ लिअ हमर सबके सब्जी के साथ। एते सब्जी, हँ, हमर सबके देखियौ हँ कते सब्जी जे अबै एना छै। छै से हम अहाँके 5-6 यदि दिन सही के कहि सब्जी रहल छी छै। अहाँके जे अहाँ जे छै ने से हमरा से ई हम एते कुछ नहीं सब्जी छै बोलेंगे, कि आप मेरा हमर ना बेटी किडनी का बात कीजिए, हमरा किडनी भेज दीजिए। हम कहलिए ऐसा बात काहे कर रहे हैं? आपके पास संपत्ति है, दरभंगा में संपत्ति है, हैं? और क्या नाम है, यहाँ संपत्ति है, फ्रिज में रखने वो छी। देने को पिताजी तैयार की आ है। गेल? हैं? भऽ गेल? अच्छा। तो चलू, एक सेकंड रुक जाओ। हाँ ना, खाली वेजिटेबल के लऽ लिअ। हाँ, खाली वेजिटेबल के भऽ गेल, पूरा आबि गेल। नहि आयल तऽ लाउ, हमरा दिअ ना। ना, हम लऽ लिअ। हैं? श्री, एक सेकंड। नहि तऽ काल्हि ओकरा अरे भाई, फोन ओकर नंबर लागि नहि रहल छै। ओकर फोन जे छै से एक सेकंड, एक सेकंड। बंद छै। हैं? तऽ ओकरा फोन पर हम तकर बाद ओकर कनिया के फोन पर फोन केलियै। ओकर कनियो हमर फोन जे छै से कथी लए उठेलकै? ठीक, तऽ काल्हि ओ गलती से अन्नू वाला रुक जाउ। नंबर से केलियै, उठा लेलक। आ ओ बड़ी देर तक रुक मेहमान जी, जा। मेहमान जी करैत रहल। हम कहलियै, मेहमान जी के चिल्ला रहल छी अहाँ? हमरा चिन्हू नहि? तऽ नहीं, हम कहलियै कि हम अजय बोल रहे हैं। मतलब इतना लेके सबसे रखा है बेचारा। ठीक है, तो हाँ, अजय जी। हम कहे आपको नहीं याद है? आपका भी इज्जत बचाए हुए हैं हैं? दुकान पे आदमी बैठा हुआ था, हम एक सेकंड। मूली, मिर्ची, बीटरूट, आलू, गाजर, धनिया, कटहल, ब्रोकली, मेथी, बैंगन, गोभी, आंवला, इतना समय नींबू, आंवला, बेर, प्याज। ना चलेगी उसमें भी। Oh my God. सब काम तो आप लोगों का हो रहा है। उनका खूब मतलब देखिए ऐसा है, गोली मार दीजिए हम कहेंगे। ऐसा है, देखिए ये काम तो कोई भी देख लेलिए, जाओ दिखा दी। ये काम तो सब बेवकूफे करता है। तो भाई अगर मान लीजिए हम ऐसा काम करेंगे तो कल हमको भी जाना होगा, हमारा फैमिली वर्क। आज आएंगे ना तो हम आपकी बात करवाते हैं, ओकर बाद हलवा में बात करेंगे। भऽ गेलै। हमको नंबर ब्लॉक भऽ गेल हेतै। ना, भऽ सके ओहो नंबर आप ब्लॉक कर देब। ठीक है, तऽ इएह छै। चल और अहाँ सब देख हाँ, तो लेलिए। वएह हमरा वएह हमरा भेलै जे हमरा ई जे खोललको है ताहि पर हमरा बेटू, जा बिस्तरा कर, सो बउआ। ई जगह खोललको है, ई ओकरा बुद्धि जे छै ने से हमरा बुझाइया लल्ला। पलटू गुप्ता ओकरा देलकै है जी, और कोई नहि मतलब जगह। आ ई ओहियो ठमा ओकरा मोहि लेने हेतै कोनो जोगाड़ कऽ कऽ, या भऽ सकैए ओ बिजनेसमैन है, भऽ सकैए ई कहने होइ कि भाइ चल तोरा लगमे प्लांट हो, हम जे छै से पैसा लगाबै छियौ, तू कर। हँ, किया तऽ लगमे गाड़ियो ताड़ी नहि है, सप्लाई केना देतै? बुझली ना? तऽ भऽ सकैए से प्लान में हो। कहता कि आइ एगो फोटो औरो डालने छलो जतऽ ई काली मंदिर में पुजारी हो साथ में, आ ई हो आ पलटू गुप्ता हो, फेसबुक पर डालने छलो। हाँ? हाँ। आ रहा तो आ, नहीं तो मैं पकड़ ले अच्छे से। कर ले। सो मत। ठीक है। हाँ, वएह ने कहलहुँ। हाँ हाँ मौसम के हम कहने छलियै तऽ मौसम देखियौ, आइ हम हमरा सब्जी कहलक केना करै छी। जे आबै है ओ मूली पलटू साग भैया तऽ अहाँ लगमे जाइ बुझिते है छियै। तो बीच में कनी काल 10 मिनट हमरा लगमे बैसे है। तऽ हम कहलियै जे हाँ, तऽ हम कहलियै कि 10 मिनट बैठे तऽ अहाँ ओकरा कहबै। हम कहलियै तऽ हम कहलियै कि भाइ देखिए, हम कहलियै अहाँ समझेबै ने ओकरा। मानि ले भाइ, हम मानि लिअ आइ अहाँ हमरा लम्बू लेल कहि रहल छी, हम ओकरा लस्सी हरियर टोकरी देता। अहूँ बुझलियै ने, हमरो तऽ देख रहल छी। हम बुझै छी जे मौसम एहि चीजमे ओतेक इंटरेस्ट नहि लऽ रहल है, मतलब मौसमे टा नहि, देखी इंटरेस्ट लेबाको नहि चाही। हम आब कथी करतै जब आदमी एहन गलत भऽ गेलै तऽ की करतै? नहि नहि, तोरा लगमे तऽ हमरा तोरा पर हमरा विश्वास है। कहबो करै छी तऽ सामनेओ कहै छी तऽ पीठ पाछा के तऽ चिढ़तो छै नहि ना। ताहि दुआरे तोरा सब चिढ़े छौ। ओ मराबा कहाँ चाहै छै? गांधी चौक से इम्हरे से इम्हरे विनोदवा तक के घुमतौ। हाँ, आ तकर बाद ओ सिटी लाइन धऽ लेतौ। हम सब बुझि जाइ छी ना। हाँ, ओकरा ओ कर आइए गाजर हम कर वही दुआरे जे है से तोरा से छिटके लंबू के हिसाब के बात उचित बात ओकरा कहि दे, लेकिन ई है जे लंबुओ के कोनो पास में लऽ लेलकै, पटवारा वाला डील करवा दै छै, अलुआ नहि किछो भेलै जे एकरा बुते कुछो देखी अपने जे है ना से पता नहीं तुक्का से ककरो कोनो काम भऽ जाए तऽ अलग बात है, लेकिन ई की है जे एकरा बुते जे है से एकरा मतलब बात के वैल्यू कहाँ रहि गेलै? ई अपन वजूद तऽ पूरा खसा ले, पॉलिटिक्सो में रहि कऽ अहाँ अपन राजनीति में अपन छवि पूरा खंदा कर। अगर कन्या एक कलम कॉल लिए, आप जानते हैं कि मान लो आप वो जो मेरे साथ किया है, इसी चक्कर में तो आज उसका ये हाल है। ठीक है, आज अगर मान लीजिए आप देखेंगे कि कोई दोस्त उसको तो मान लीजिए उसका मोबाइल खराब हो जाए तो सरगुन उसका 1000 रुपए का मोबाइल नहीं ठीक करता है और राकेश उसको बर्तन नहीं देता है। ये काहे काहे कि ये देख लिया है, जब हम किए तो हमको जब वो तो मतलब आगे किसको क्या करें? ठीक है, अब सबका पैसा कुछ ना कुछ कुछ ना कुछ रखे हुआ है। ठीक है, किसी बहाने हमको आदमी एक भी नहीं खड़ा है, बाप माँ तो है ही नहीं उसके साथ। ठीक है, क्योंकि इतना बुरा उनके साथ कर दिया तो वो लोग है ही नहीं, तो कम से कम आदमी को दो चार आदमी तो चाहिए। कल के आदमी को मतलब किसी चीज के लिए भी जरूरत है तो आपके सामने कोई नहीं खड़ा होगा। हैं, ठीक है, कहल जाए वो, लेकिन वो तो है बुझली ना, वो आराम से सुन लेलको। वो आइयो ने एक डेढ़ एक साल पहले ओकरा हम एक बेर नहीं फोन केने रहियै, हाँ जी जी हम दरभंगा में हैं, हम कहते हैं उनको ये है वो है। बताओ भाई छप छप जी का नाम बता दो तो पहले पहले वो बोलो पैसा गोला के बात गच्छी हाँ छोड़, बात सबके में तो बात कहलियो तऽ वएह दुआरे जे छै से ओ एना एना हर महादेव हर महादेव। कहलियै आब देखै छियै लम्बा से बात करब, मानते तो नहीं है नहीं बेटू मूली के साग एनाहिए कहियो, ई छै मूली के साग, बिना देखे एना कहियो, ई छै मूली के साग। ई छै, ई छै, ई छै। मामला के तो अगर देवा चाहो तो तोरो किछु हाथ आबि जेतौ, आलोचना में किछु हाथ आबि जेतौ। के तऽ गोल्ड के अभी जे छै से बढ़िया देखिए बात करै छी पहिले एक बेर देखै छियै। आमला ई छै हमर धनिया। चल धनिया ठीक ई है, आराम सुंदर कर। वाला छै। चल आराम कर। फ्लूट बहुत अच्छा, आपके जैसा कोई बच्चा है वो सब, हाँ सब कुछ दिन वाह वाह नजर नहीं लागे अहाँ के बउआ के। एहिमे सोना के कहियो कहियो देखियो चिनी छेना छोड़ा के कहलिया बिस्तरा कर बौआ बौआ रे छोड़ देबे आ एकरा ही ठन सुत लाल नहीं हम धीरे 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 एकरा अकेले सुते के दादी आदत के है। खटखटाएगी लल्ला। तो प्यार करती थी दादी, आके मिलेगी तो उसमें क्या बात है। लल्ला ये भी बहुत प्यार करता है। वो टी शर्ट फट गया है तो बोलेगा मेरे को, हम बोले फेंक दे लल्ला फट गया है, तो कह रहे नहीं, हम लोग है हम ध्यान नहीं दिए उतना, कह रहे नहीं रहने दे फटा हुआ रहने दे। हाँ, सही बात अच्छा है। देखो सीरी को नहीं मानती थी इतना, लल्ला को मानती थी। लल्ला को अभी आई इस टाइम में पिज्जा खिलाई थी, आते टाइम पूछो ना, नहीं लल्ला नहीं है पिज्जा क्या आ मेरे लिए भी एक खूब हमको थोड़ा खराब लगा। ऊपर बताओ अरे थोड़ा ज्यादा मंगा लेती थी भाई, वो भी खाएगी थोड़ा, फिर हम बोले जान दे जा लल्ला मोमोज आने इसकी दादी को रहता था भाई लल्ला के वहां नहीं छिल गया और कोई नहीं लल्ला को मानता है, और इधर मामा लोग मानते हैं तो नहीं। नानी। नानी मामा बाबा भी मानते हैं, लेकिन बाबा का सबसे बाबा प्रेम पहले बहुत मानते थे इसको। सही, मुझे लड्डू को कुछ नहीं किए लड्डू सही तेरे को बहुत माने। तो बाबा रिकॉर्ड नहीं है कोई बच्चा को गोदी लेके घुमाए हो, तो हाँ, तेराई तेरे को घुमाते थे। घुमाते थे। आज तो साइकिल और इसका जो भी था, जो एक बहुत बार किए में हैं बोले बाबा। तेरा एज नहीं था उस साइकिल का तभी तेरा साइकिल। साइकिल था एक बार। ये है, देखो सही बात है, बिसरना नहीं चाहिए। चाहिए। सही बात है, किए हैं। मेरा और मामा लोग भी अपना करता है, अपना औकात से तरह कुछ कर देता है। साइकिल था। जी, अब वो लोग का भी बच्चा होता है, हाँ, कितना करता है, हाँ, बहुत करता है। चिंटू भी उस टाइम में तो इसको परमानेंट समझो जो सारा कुछ उसका। साइकिल मेरा भी था। चिंटू तो हम लोग ऐसे जैसे मार्केट जाते थे ना, छोटा था, अब अकेले कितना दिक्कत हो रहा है। पापा का नाइट ड्यूटी, आप क्या ना करिए, लल्ला चिंटू तेरे को ले लेता, हम जाते सब्जी लेते, जो भारी होता जाता वो थैला भी लिया, बच्चा भी लिया, और थोड़ा हरा सब्जी सब। शुरू से हम लोग का साग सब्जी ऐसे ही आता है। तू आज थोड़ा बहुत हाँ खाता है तो तो ये 2.5 किलो प्याज है, 3 किलो आलू है, ठीक चाहिए बीन और- खिलाते थे। हैं? बीन ऐसी ऐसी कच्चा कच्चा। 2 किलो मूली है, टेस्टी लगता था। बैगन ठीक छै, 1 किलो। ठीक छै। हाँ अच्छा, ई छै मूली के साग निकलले हाँ, है। तो मूली हम फ्रेश सब साग देखलियै। बुझै छियै, आ जते मूली में रहल ततबे अनलो, ज्यादा नहि अनलो। एहि लए कि देखियौ हम सब अपने गाय के नहि दऽ सकै छियै, तऽ जे ओकर हक के छै ओ छोड़ि दै छियै। मूली में जते आयल से अपना बना के खेलौं। बहुत लोग करत ना वो साग है दे दीजिए ना, साग है दे दीजिए ना। हम नहि मांगै छियै, हम कहै छी चलू मूली में जाइ छै ततबे भूजि कऽ खा लेब। नहि बुझलियै, लोक सब कीन कीन कऽ खुअबै छै, हम एते नहि कऽ सकै छी, तऽ ओकर हक के जे मार्केट में छै से तऽ छोड़िए सकै छी। हम अपना मन में ई सोचै छी आ नहि लै छी। ज्यादा अभी मेथी के काल्हि नहि छटबै तऽ पूरा पियर भऽ जेतै। ई छाटि कऽ काल्हि काज करबा कऽ देबाक छै। तऽ चलू ई भऽ गेल है। एकरा करे गोभी और महग लेलक, केना देबै? लेकिन बाप हमरा रे बाप, गोभी जे है लेकिन गोभी जे छै सुन्दर छलैया। एते सुन्दर। जहन ओकरा हम कहलियै एना देबही मार्केट में जे छै से बड़का बड़का गोभी जे छै से अहाँके 20 रुपए किलो दै छलै, लेकिन हम ई 30 रुपए किलो लेलहुँ। अच्छा, बहुत सुन्दर। हाँ, तऽ हम की कहलियै करै भाई छियै? खतली थी। कतली थी, बाप रे, बढ़िया लगे। मतलब एकर मेन जे छै से गुद्दे छै बुझियौ सबटा। कनि आगू लाउ ने, देखाई नहि दै छै कैमरा में, कहाँ देखाई दै छै? दिखाई दै छै, एक नंबर जे छै। या देखियौ, या देखियौ। देखियौ, गोभी छै। एहिठाम खाली गोभी गोभी छै। आहू से बड़का बात हम अहाँके नहि, छै। कहू ओ पातो छै ओहिमे, साफ छै। लेकिन साफ छै। ये देखियौ, छोट छोट गोभी। हमरा ने एहन छोट गोभी बहुत आ एहिमे नीक लगैए। डंठलो एकर कच्चा रहै छै तो अगर हाँ, लेकिन हम नहि डालै छी। अरे किछो गाय लए रहबाक चाही सब चीज, हम ई सब खा लेबै। तऽ देखियौ हमर बेटी के ई हम जे कनि श्री वीडियो बेबी वीडियो डालऽ गोभी। लगलहुँ हेँ। श्री बेबी गोभी देखियौ ने। श्री, हैया देखियौ ने, सबसँ गप करू। अच्छा, वीडियो बनबै छियै? हाँ, हमर बेटी वीडियो बनबैया। हँ, हिनका भूख नहि लगै छनि, हम सब तऽ खा लेलहुँ हेँ। बाबाजी छथि। हो गया श्री। आँय? सब फोटो खींचे जा रही है। एक सेकंड, वो सब तो खींचिए लेंगे, ये हटाइए देते हैं ना भाई, बनते हैं। पापा एक बार, पापा एक बार सबर करो। ई बेर जे हमरा सबके ओहिमे भेटल कते मुश्किल भेल रहा। कथी रहै? कथी रहै? अखने गेलै। नरक निवारण चतुर्दशी है। चतुर्दशी में एते दिक्कत भेल से ई पार्क में सँ बौआ के एकेडमी लऽ जाइ छथिन। सीम अहाँ लग में छोटकी ओ अपन ओ वाला आई है नहि बुझलियै, ओतबे के कऽ लेब तऽ अहाँके बेसी सीम खेने छी, मोन भरल है अहाँके। ठीक छै, एहि बेर सीम अपना बाड़ी वाला जे छलै, एहि बेर मानि लिअ ओहिठमा ओ जे प्लॉट में लागल है, ताहि सब एतेक तऽ मानि लिअ बहुत लोको के देलियनि हमसब। हाँ। कौन सा अपन आबि जाइ छै। से तऽ खाना लिअ ने, निकाल छलै, हाथ धोल है। लल्ला खेलकै? लल्ला खा लेलक। हाँ। और खेते तऽ खा लेते। अरे लल्ला, हम तऽ ध्याने नहि देलियै, दाइलो छै पापा लए, दालि छै, चटनी छै। तब तू इतना छोड़ हाँ, हम नहीं ध्यान देलियै। क्या छोड़? हम भुजिया कनि विशेष मैं छोड़लियै, इतना हम कहलियै इतना कम नहि लेके इतना बड़ा बड़ा भेल। रोटी। अखन पापा संगे खा लिया रोटी खूब है। कोई बात नहीं, अब नहीं। खा लिया ना। अरे खाने दो यार, अच्छे से खा लेंगे, क्या चला जाएगा? हमर बेटा जे अछि प्रेम तऽ खूब करैया माँ बाप के, देखबैया नहि। अखन के प्रेम प्रेम छै, कनिया आबऽ के बाद जे लोक प्रेम देखबै छै। टमाटर अहाँके छलै है। केना छला मार्केट में? 20 रुपए। ठीक छै ने? हम सब भी 15 रुपये कऽ कऽ पिछला बेर हम लऽ लेलहुँ टमाटर। 2 किलो लेलहुँ कि अढ़ाई कि 3 किलो लेलियै ने। 3 किलो हम लऽ लेलहुँ। हमर मुँहो देखै छलथि आ कहै छलखिन, हिनकर एकटा दोस्त एलखिन तऽ कहै छलखिन, हम हिनका नहि लऽ जाइ छियै, ई करैत करैत बहुत सब्जी लऽ लिअ। हँ, जाउ, पीछा से जाउ। हम अपनो हम आइ देखलियै ने, हम कहलियै की की भऽ गेल? आ होइते छै, बुझलियै ने, होइत रहै छै। की लऽ लिअ? रोटी एहिठाम नहि हटेके इसमे। तऽ हम ने एना कऽ कऽ गोभी राखि लेलहुँ। एक बेर की भेलै, टैटू। ककरो यहाँ कनी टैटू। ककरो की भेलै कि स्ट्रेट ओ लाइन। नहिये राखि देने रहै गोभी। हँ, और ओकरा की भेलै कि गोभी मे कनिके टाके ओकरा डंठल मे साँप रहै, एकदम केचुआ के बच्चा जेना। ओ आब निकलि कऽ दूध तूध मे चलि गेल हेतै या किछु किछु नहि पता। जखन दूध उबालि कऽ देलकै ओ, तऽ ऊपर मे मतलब बैसल रहै, तला मे चिपकि गेल रहै कि की, सब बीमार भेल। तऽ देखल गेलै कि भाई अखन सब की पीलकै? तऽ देखलकै कि पाँच छओ टा ग्लास के दूध छलै। तऽ देखलक, ओ दूध के चेक ला भेजलक तऽ पॉइजन छलैया। ओतऽ समयसँ मतलब भऽ गेलै तऽ बचि गेलै, मतलब जानकारी भऽ गेलै। ओहिमे सँ घरमे सँ एक दू मेंबर नहि पीने रहै, तऽ जकर जकर मोन खराब भेल ने। ओहिठाम बगलमे दही ओ दालि अइ आ लोटामे दा ओ जमल छै दही, नहि छुबै। एहिठाम रोटिए लऽ लिअ। हम हिनकर खाना निकालि कऽ बैसल रही। हम कहलियै बैसब तऽ लागि जायत आधा एक घंटा। हट के रोटी राखि देलियै सेंटर टेबल पर। मिरचाइ दऽ दियौ, धो लै छी। मिरचाइ धोल है ओहिमे, लऽ लिअ अंदर, एहिमे धो के मिरचाइ रखै छी। 30 रुपए पाव 1.5 लाख। लेलियै? हाँ, तऽ कते लेलियै? एक मम्मी, पाव। क्या होगा? कथी छौ? देखो ना, नहीं देखा। खुजत नहीं उसी यहाँ। टाइप का इधर जहाँ घड़ी पहनते हो उसी के पहिर साथ। आ तऽ पहिर के सुति रहै छै ने। सुतऽ काल में थोड़ी पहिरी ई सब। जते दूर एयर नहि लग, एयर मतलब नहि लगै छै एयर, ओ दिक्कत दै छै ने। तऽ देखियौ, ठीके एते सुन्दर गोभी अछि तऽ की कहू, देसी गोभी। अरे, एहि पर फोन दऽ दियौ तऽ ऊपर से। हाँ, लिमिट में रहिएगा। तऽ की कहू, बहुत काज रहै छै लोकके। वीडियो नहीं बनाना बेटा, जल्दी हो जाएगा। मम्मी, आप भी बना लो, मैं भी पहले का लूंगी, पका कर ले। चटनी कुल ले लो, कटोरा ले लो। लो। कटोरा वाला नहीं, हम अंदर से। पका कर ले हो, का कर लियो मम्मा? का कर लियो मम्मा? की की अछि खाना में? का कर लियो मम्मा? खाना में अछि हैया दालि भुजिया, अहाँके ई आंवला और धनिया के मिलायल चटनी, मिरचाइ, रोटी, बस भऽ गेलै। और की चाही? आलू बीन्स के भुजिया है। मम्मी, का कर ले हो आप? मैं तो सब्जी थाक रही हूँ। जे जे हम सब करबै ने, वएह सब हमर बेटियो करैत अछि। आइ हम एना आज करायब। कौन सा इसका? सब्जी है? बेटी, हमर बेटी के हम टेबल यूज करबै। नहीं, मैंने टेबल नहीं। खाना को ऊपर रखना चाहिए, इसको उस पे रखो और हाँ, ये भी बैठ बात के। सही है। देखो, ये है। मारवाड़ी लोग ना नीचे बैठते और इतना बड़ा स्टूल। मैं गोभी को ये डंडे वगैरह अच्छा निकाल करते के हैं। ऐसे रख लेती हूँ और इसे फिर मैं खाना चीज है। एक पन्नी में डाल के फिर फ्रिज में रखती हूँ ऐसे साफ करके। श्री क्या कर रही है? डंडा निकाल रही हो? हाँ, तो साफ कर लेती हूँ मैं, फिर इसको अच्छे से डालती हूँ। मैं गाइस, मुझे खोलने में बहुत हम गोभी के डंडा तंडा निकालि कऽ एना कऽ कऽ राखि दै छियै। आब एना साफ सुथरा कऽ कऽ हम एकटा पन्नी में धऽ कऽ एकरा फ्रिज में राखि देबै। और देखियौ, हम पूरा पैक कऽ लेलियै मूली के। हम एना साग निकालि कऽ हैया राखि देलियै एहि पर साग और एकरा हम काल्हि भूजि लेबै। और एनाहिए सब किछु अपन साफ कऽ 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 हम अपन पन्नी में पैक कऽ दै छियै और आब एकरा राखि देबै फ्रिज में, जाहिसँ कि हमर सब्जी जल्दी खराब नहि होइत अछि और ज्यादा दिन तक एनाहिए फ्रेश रहैत अछि। और हाँ, मिरचाइके हम धो कऽ ई डंडी जे यऽ से निकालि कऽ वॉश कऽ कऽ हम एहन एकटा डलिया है, एहिमे, एहन डलियामे हम राखि लेलहुँ और कखनो समयके अभाव रहल तऽ ओनाहिए धो कऽ राखि लेलहुँ। टमाटरके एहन डलियामे रखलहुँ, जेकि अगर कोनो खराब होइत अछि तऽ देखायत। आ कोनो चीज जे कनि मनि बचल तऽ हम एना कऽ कऽ रखै छी जे अहाँके स्टेज पता लागैत रहल कि सब्जीमे की केना अइ नहि अइ, खराब होइया की होइया। ये बथुआ हम 1 किलो अनने रही पिछला बेर, तऽ हैया अइ, एकरा हम काल्हि बना लेब। आ चटनी के हम एना बना कऽ राखि लै छी जे 2-4 दिन हमर चलैया। चलो, तो ऐसे तो मूड नहीं है आज कुछ करने का, तो ये काम आता है कि पापा का चार्ज कितना है? बाप रे बाप, रेड बैटरी है। छौरी गे छौरी गे छौरी, हमर नुनिया गे, हमर चुनमुनिया है। चुप बाबू, सुखा गए। 2 गोभी। 2 गोभी बेटा, 1 2 3 सुनाओ तक कते हो गई 2 अहाँ के? गोभी। 1 2 3 6 3 6 5। बोलो 1। पहले सजाने दो सब कुछ। पहले सजाई, सजा। पहले सजाना होगा। ठीक है, चल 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 चल, मम्मी को फटाफट से दे, मम्मी का टाइम हो जाएगा। 1 2 3 4 5 6 7। चलो हटू ता सुगा, हटू ता, हटू ता सुगा, उम्हर चलू ता कनी मम्मी के कर दिए जल्दी जल्दी का। ये एक में डाल दे। हाँ, कूड़ा के एक में डालो। इसका ये खोला है। सुनू, अहाँ डंडा सबके एक में डालियो। डंडा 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 बुझै छियै? आ, वो डंडा। हाँ, ओ ओहिमे डालू। गोभी एहिमे डालै छी हम, गोभी डालि दै छियै एहिमे। मुझे ये उखाड़ नहीं आता। हाँ ल, हमर बेटी जे बहुत बहुत मदद करैया, की कहू। एना नहि करियौ, गोभी खराब भऽ जायत। करम महादेव एलबीडब्ल्यू। हम वएह कहने रहिए कि कनी चला रही, प्रजापति दक्ष के मीटिंग हेतै कल रात में, देखती है पापा वहाँ सुता लगलखिन तऽ हम चलि गेलियै, नहीं तऽ हम तऽ देखतियै। एते इंग्लिश बोली है ना हमर बेटी। जाओ श्री, सबटा डाल लिया। कूड़ा नहि कहै छियै, पात कहै छियै। पात कथी कहै छियै? पात। कनी आवाज नहीं लला। महादेव के नहीं, प्रजापति दक्ष के आई मीटिंग छे। प्रजापति दक्ष कौन है पता है लला? महादेव के ससुर जी। अच्छा सब की लुंगी डांस के फुंगी डांस को देखियो देखियो खस पड़ते। आइ देखियो कतऽ से ढूंढ ढाल के ई देसी बेर अनलक है। ई बेर एते स्वादिष्ट होइ छै ना, हम की कहू। ठीक है, एकटा होइया बड़का बड़का एते टा, खाय में देखियो भले नीक लगैत होय लोक सबके। आ हमर सासू माँ के जे कैंसर भेल रहै, ओहिमे तऽ स्पेशल कंसंट्रेशन में कहने रहै कि पैघ चीज सब नहीं खाय। कोशिश कोशिश कर भगा नहीं लला, ई देखने छी। श्री एमे आटा डाल दियो, क्या खा लेते खेल लो ना, डाल दियो आटा, डाल दियो अपन खिलौना से उठाओ। ये अब हम 11 रहे हैं। अब हम बगल हाथ कनी फटाफट हम चीज में धो देबै। गोभी देलहुँ, मूली ओहिठाम देलहुँ, मूलियो। बैगन तो बैगन बैगन आंवला। बहुत किछु नहि घुसै पड़ै छै। एक उधर थोड़ा भी। एक काम करो, मैं बबल इसमें मिरचाइ डाल हैया बबल इसमें धनिया। डाल दो मम्मा। रुकि जाओ फोटो। नहीं डालूंगी। डालोगे तो डालोगे। हाँ। नहीं डालोगे। क्या बात है नंदी? जा देख कौन आया अभी। उठो और हाँ बताओ क्या हुआ? देख परिवार। पापा ने तो खाने ना मेथी। मैंने पूरा उधर क्या हुआ नंदी? पीने नहीं दिए। आपको बताते हुए मुझे लज्जा आ रही है। कटहल पिछला सप्ताह बिसरि गेल रहियै। मेरे पास शब्द नहीं है। पापा भैया। बोलो नंदी। बोलेगा। विश्वकर्मा के वंश पुदीना। जिन्होंने पृथ्वी पर काल्हि काज शिल्प की स्थापना की, कई कलाओं को जन्म दिया था उन्होंने। वासुदेव, वाओ। क्या हुआ विश्वकर्मा के वंशजों को? और ब्रोकली कतऽ रखै? उन्हें प्रजापति दक्ष ने अपने साम्राज्य से निष्कासित कर दिया है महादेव। कितना बड़ा निकला था। बच्चे बीमार बूढ़े ये एक बार बड़ा निकलेगा। जी के कहने पर कई दिनों से लंबी यात्रा करते हुए बार बार बहुत ज्यादा मुझे मुझे पाँव पाँव रखने के लिए भी शिमला के जगह नहीं है, अभी पन्नी में चलि जेतै। रातों की तरह स्मशान एकरा में कतौ पड़े। घुसिया देबै। रातों की टोकरी में एडजस्ट नहि होइए। विश्वकर्मा के जिन वंशजों ने जीवन को सहज हैया, अच्छा भऽ गेल। तो अछि। ऐसे आज इस धरती पर उनके लिए कोई सम्मान ना हो, ऐसा कदापि नहीं हो सकता। जाओ डॉक्टर, उनके अतिथियों की व्यवस्था कर। मैं स्वयं उनसे मिलने आऊंगा। हैया, ई भेलै। नेबो भेल। कुछ याद निकालो तो खुलेगा ही ना। मेरा गलती है। से परेशान मैं एक तेरा गलती है, हाँ एक भाई को गलती है। अगर जीप चला दिया भाई ले सबसे मिल जाएगा, फिर ये आगे हो जाएगा तो लाना पड़ेगा। हैया नेबो। मेरे को पकड़े दे दो आप। हटा देबै। भैया, फूंक मारो तेजी से, बस हो गया। निकालो निकालो, ऐसे कर, फूंक मारो भऽ तेजी से। गेल, आब की बचलै? हाँ। नहीं पापा, ऐसे तो पुराने से तो करते नहीं ना। पापा भी टूट गया मेरा गला। मेरा विश्वास करो, ये चलता हम आए हैं हैया यहाँ आने बीटरूट से सारे राखि क्लेश, देबै। सारे दुख मिट जाते हैं। कैलाश में आप सबका स्वागत है। देखी देखी थे, देखी देखी थे। देखी थे। मन को देखी थे, फूंक मारने से भी वो निकलेगा। चला ये सो गया। वाओ, कैसे निकला यार? पापा, मैंने ना देखी थी, वो सबसे देखी थे, बुलाया ना। गाड़ी लोग देख गए। गरबा पापा। बुला दो। बस बस बस, वो देखो ऐसे करो। बताओ। देख सर, मम्मी आ रही है, मम्मी आ रही है। पकड़ो कौन है? आप लोगों के साथ जो कुछ भी हुआ वो बोलना नहीं चाहिए। हाँ के भऽ गेल तऽ किंतु जो घर में राखि के तो ओ पकड़ा देने छै, ताहि दुआरे सराय रोटी चाही। पापा, फटाफट काम करा लो। ले ने। श्रीनो कते गो एगो निकली का मम्मी निकाले गेलै क्लियर है। ई ई कनि एहिमे जे छै एकर डंडी रही झोक पर, ओकरा निकालि दियौ, मम्मी निकाल। 2 मिनट रुक, 2 मिनट। तऽ भऽ गेलैए आ हिनकर खेनाइयो भऽ गेल छनि। खेनाइ कालमे देखियौ एकरा केना करै। आपकी शरण में है प्रभु शिल्पकार। निकाल दे। आने वाली ये सब हटा लेंगे। हमेशा प्रसन्नता का कारण नहीं हुई। फूंकी दे, फूंकी दे, फूंकी दे, फूंकी फूंकी दे, फूंकी दे। भऽ गेलै, कनि लेट भऽ गेलै। आइ लाइनो जे छै से लेटे स्टार्ट भेल है। भइए जाइ छै टेस्टिंग ऊपर से तऽ। एकरा एगो दोस्त मुलाकात छला ऑफिस के, बहुत दिन बाद मुलाकात भेल छै, आइ भेंट करेला। जो बहुत लंबी यात्रा तय करके यहाँ आज रात उनके यहाँ रहने नहि तऽ ई उचित टाइम नहि छै लाइट के। अच्छा। मैं आज रात का भोजन 10 बजे तक लास्ट भऽ गेलै। हाँ, 10 तक भऽ तऽ चलू, फेर हम अहाँ सबसँ काल्हि भेट हैब। तऽ तत्काल भगवान आज हमारे साथ बहुत करेंगे। तऽ चलू। कथी? अपना काम ही करते रहोगी का उधर से निकाल दो सकता हूँ। इतना काम बनाओगी, पूरा एक एक पूरा काम ही करते रहोगी का। रुकेगी? बस भइए गेला। आ ई अछि, कनि साग छाँटि लै छी, बस भऽ गेल हमर काज खतम। गाय रेडी रहतै। हाँ, इहो खा लेला तऽ 10 मिनट में जगबे करतै। हाँ, फिर जल्दी खा कर तुरंत आप केना सुति रहबै? आब तऽ 1 बाजत। तेँ हमहूँ आब फटाफट पहिनो 40 मिनट के बादे पीबै। अब तो खाना हमसब ई सब कोशिश कनि करै छी जे भेटल आ बाकी बहुत किछु छूट गेल है, से सब फेरसँ शुरू करऽ के। कथी करियौ? टाइगर कऽ लिअ ने कनि मुड़ी के ये आ गिलोय ठाकुर के दऽ दियौ मुर्गे। अखने सबको सेहो दऽ दियौ। यज्ञ के माध्यम से पिताजी ने पहले ही आपसे वरदान प्राप्त कर लिया है। इसलिए मेरी केवल इतनी सब ही बंद इच्छा है छै, शुरू करऽ के छै, सही बात छै। हमारा सत्कार आ स्वीकार आटे करें। खाली हमसब खाय लगलियै आ हमसब जकरा ज्ञान देने रहियै से सब जो खाइया, कहियो किछु खाइया, आ हम भी सब आटा पर डिपेंड कऽ देलियै। सुन। दीदी आ गए। जे छै से सब ध्यान देबऽ के आब फेरसँ। एक सेकंड बैठू, एक सेकंड। आप दोनों को देखकर हम सबको अत्यंत प्रसन्नता हो रही है। अच्छा हुआ आप आ गए, वरना इस बार पिताजी को अच्छा नहीं लगता। देवकी दीदी कहाँ है? बनाते हमको। मैं यहाँ हूँ सती। मोती देखो। अब बेटा थाकल रहैया लेकिन जागल रह तो सुति रहल बेटा हमर। एकरा उठेनाइ कनि लेकिन मुश्किल है। आब ई एकरा उठेनाइ तते मुश्किल भऽ जाइ छै ने, हिले नहि छै। चंद्रमा के बाहर ही खड़ी हो जाए। देखियौ, फेर अपन तुम जखन तीनों नींद को तिलक टूटतै। करके तुम्हारा स्वागत करना है। ओना हम एना पकड़ि कऽ ठाढ़ कऽ दै छियै। हँ, तऽ ओकरा होइ छै खसऽ वाला चीज की चीजे खटा रहल। ई ई आवाजे दैत रहता, ला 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 ला। हम एना बाही धऽ कऽ ठाढ़ कऽ देबै। चल हट। ओना इम्हर रहतै ने तऽ फ्रिज में घुसिया देबै, नहि तऽ एकोटा पियर रहत। चल। हाँ, ज्यादा कहीं भूलिए नहीं। हाँ, संगे बड लोग के देखब कि मतलब साउस से माय साथ खाय आ अभी समय लगै छै ने, नहि होइ छै छोट बच्चा वाला सबके। आ हमरा सबके समय लागि जाइए, लेकिन की करिए, नहि करबै तऽ खाइए नहि पेबै। और साउस नहीं, बाकी जे हुए हमरा सबके तऽ हाँ बेटा, ई सब रहैए ने जे हफ्ता में कम से कम 2 रंग के साग जे छै खाइ। हाँ, हमर साउसो छली है, हुनकर तऽ मोन खराब रहनि तऽ हाँ, हम हमर बड़ 100-100 रुपया के, 100-100 रुपया के हम एकटा हमरा पीछा में रहैया साग वाला, हम ओकरा कहि देने रहियै भाई हर एक दिन 2 दिन के गैप पर तू हमरा सब तरीके का साग दो। तऽ बिहारे से छला, बुझै छला जे होइ छलैया साग बथुआ जे फायदेमंद साग सब ठरिया से सब अपन लेने होइ छला, फेर बजा दै छला। आ डेली नारियल पानि तऽ पीबैते रहै। ढक्कन लाओ, ढक्कन के। जे सब अछि चलू रुक जाओ मुझे ना निकाल के रामजी के नाम लऽ कऽ आगू चेयर बढ़ी। दीदी आप लोग चलिए, मैं अभी आती हूँ। कहाँ जा रहे हो तुम दोनों? ई बहुत पाछू लगा देती है। तुरंत आ जाएंगे, आप लोग चलिए, जल्दी आ जाना। पापा पापा रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, कोई चीज ध्यान आया ऐसा कुछ नहीं पता है। लला लल्ला खांसी हाँ, हो इधर आ जाओ, इधर जल्दी। उठ जा भैया। उठ के आ जा बेटा इधर। तेरा कभी पानी जैसा आ देख, खाना खा के सो गया ना पेट भर। जाओ थोड़ा पानी दे दियो, पानी दे दियो कन। कभी रोमांस के स्पार्क्स जलाए, पानी पी ले अंदर बस, पानी पी ले, उल्टी जाना। एवरग्रीन बन जाए। की भेलो? हाँ हाँ दे रहा। Senco elements of love. Gas जैसा लग रहा है डकार, जा थोड़ा लग रहा है। दे थोड़ा, 2 घुट भी दो ना उसको। लो दीदी, लो भैया। ले जल्दी भैया को दे, गला में फंस रहा भैया, ले जल्दी ले। भाई जी के कते सेवा करै छै, जल्दी ले। लाओ लाओ। मेरा कुकुर काट लेने रहे, बाप रे बाप, हमर बेटी के जो तकलीफ हुआ। मम्मी वो भाषा में खा चाहे, हम नहीं खा दिए। मम्मी मेरा भैया कब ठीक होगा, मम्मी मेरा भैया कब ठीक होगा। मुझे नींद आ रही है। जाओ जाओ। हाँ, जाओ जाओ दूसरे पे जाओ। दूसरा हो गया। लाओ ये दो, ये दो। ये प्रकृति भी है। कब बिस्तरा को दै छियै। अमंगलों के बीच एक बार कौन अभी से रुक अंदर छिपाते हैं ये कोई नहीं जानता। एक बार रुक जाओ, पहले मैं इसको पोज चिंता दूं। की कोई बात और ये चीज श्री यहाँ कैलाश श्री अपनी भाषा को भी सीखो ना, अपनी भाषा को भी बोलो। जैसे हम बोलते हैं, आप तो कितना सुंदर बोलती हो, जैसे हम बोलते हैं ना सब ये तो सब एक तो जय मिथिला जय मैथिली। हाँ मेरी बेटी। तो वहाँ उसने बसने कहियो गोर लगै छी सब गोटा के, प्रणाम करै छी सब गोटा के, कहियो पसंद रहेंगे जैसे बसते कहियो तो प्रणाम करै छी सब गोटा के। भूल जाएंगे इस बात को। ओ छोटे छोटे बबल्स, छोटे छोटे बबल्स। वहाँ से हमें इतने बड़े बबल आएंगे। प्रजापति दक्ष ने तो हमें निर्वासन का धर्म दे दिया और हम आपके शरण में आ गए, किंतु यदि सती को भी कुछ छोटा नहीं मिला, वो किसकी शरण में जाएंगे मुझसे? भाई पीछे से कैसे चालू हो गया? पीछे आगू करिए ना। क्यों खिला रहे हो पापा? भाई नहीं करते है भाई, मैंने पकड़ी हूँ, भाई खिला रहा है। नहीं नहीं, मत गिराओ बेटा, मत गिराओ, गिराओगे देखो ये तो गिर जाएगा। जिस प्रकार आपने नहीं किया बस बस ऐसे ही डाल के निकालो ना, कुछ नहीं करना पड़ेगा आपको। हाँ। हाँ, चंद्रमा को एक पल के लिए भी अकेला नहीं छोड़ती होगी। बेचारी रेवती तो चंद्रिका के के लिए भी तरस जाती होगी। मुझे इतने बड़ी तो जल्दी कुदाते ये है, वाला। मुझसे अधिक सुखी और कौन हो सकता है? मेरा तात्पर्य चंद्रमा से। हट तो बेटा। लिखूंगा लिखूंगा पूरा नेचुरल ग्लो और आपके चाहुंगा चाहुंगा बना फेस वॉश बाप रे, मेरी बेटी का सारा सिंचन गिर गया, वो गिर गया। बस वो निकालो, निकालो उनको। बस अब दो चार बार खेल लो, फिर इसको रख लो, सुबह खेलेंगे। सबका उद्धार करना मेरा कर्तव्य है। परंतु इंद्रदेव की चिंता बिल्कुल उचित है। पापा ऊपर नहीं हुआ। हाँ, नहीं, बनना है। किंतु इस समय आवश्यकता किसी प्रकार के विरोध की नहीं है। हले बजा के देखा दी। देखिए हमारी बेटी अपन पियानो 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 बज गया। थोड़ा उधर जाके दिखाओ पियानो कैसे बजाती हो आप, कैसे बजाती हो कहियो सबके। देखियो हम पियानो बजाती छी। देखो नहीं, और पाछू, और पाछू जाकर, और पाछू पीछे जाओ, पीछे जाओगे तब ना दिखेगा। और पीछे, अब टेबल लेके भी पीछे हो। हाँ, अब देखो दरबार, बस अब करो, अब बजाओ। हाँ, और वो स्थिति हो हाँ, हाँ। महादेव अच्छा, इनमें महादेव पूरी बोला। दियो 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 दियो, दूर दो स्टेप दियो। पापा मैं ना कलर बताने में ही इसको भूल जाती हूँ। ग्रीन हाँ, नहीं रेड, पर्पल, रेड, डायलॉग बहुत बढ़िया बनल। ग्रीन, हाँ। ग्रीन। इस बार समता का प्रमाण देने जा रहा हूँ। कलर बताती उपस्थित रहना वाई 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 हमारे लिए बहुत महत्व है। खीरा नहीं चाहिए ना। अरे खीरा नहीं भेटल हमरा। किंतु पापा लाओ दो। यदि हकीकत में ध्यान कतो नहीं, कतो नहीं पढ़बे नहीं करल पापा ध्यान। बंद कर दो। नहीं देखा बंद कर दो पापा, पापा बंद कर दो। चलू तहन फेर अहाँ सबसँ भेंट होइत हेतै। बंद कर हर हर महादेव, श्री राधा रानी। तऽ आ चलू हमसब आब कनि ई जे हमर रानी फैला कऽ रखने छथि घरके, तऽ कनि सैत लै छियै, गुड्डा गुड्डी उठा कऽ सोफा पर राखि लै छी। देखियौ केना फेंक कऽ रखने छथि, तऽ उठा लै छी। सबके 10 बेर दिनमे सैताइ छै आ 10 बेर होइ छै। हमर खानाके भऽ गेल रहै 1 घंटा, तऽ पी पानि पी लै छी आ कनि महादेव देखब आधा पौन घंटा, फेर किछु जे पापा ठीक है। काज हाथ से करब आ फेर सुतल जायब। तऽ गुड नाइट, शुभ रात्रि। फेर काल्हि अहाँ सबसँ भेंट हैब। आ अहाँ सबके हमर लाइव शॉर्ट्स और वीडियो अगर नीक लगैत अछि आ चाहै छी कि और नीकसँ हमसब करू, आगू बढ़ू, तऽ अहाँ सब जरूर हमरा सबके इंस्पायर करू आ मोटिवेट करू। ओ मोटिवेशन ला अहाँ सबके हमरा सबके सब्सक्राइब तऽ करनाइ बहुत जरूरिये छै, लाइक कमेंट करनाइ बिल्कुल नहि बिसरबै आ किछु एहन वीडियो नीक लागैत अछि तऽ आगू शेयरो कऽ दियौ। तऽ चलू लाइक कमेंट सब्सक्राइब बिल्कुल नहि बिसरऽके अहाँ सबके। आ फेर काल्हि भेंट होइ छी आ लाइवसँ जरूरसँ जरूर जुड़ऽके कोशिश करू। हमर ओना एक्चुअली टाइम रहैया 2:30 3 के बादसँ। आइ कनि लेट भऽ गेल, कहने रही केओ अतिथि आबऽवला छलथि हेँ तऽ हुनके सत्कारमे लागल छलहुँ हेँ। तऽ बहुत लोक संकोच करैत छथि तऽ हमसब हुनका सामने नहि ऑन केलहुँ। बहुत लोक कतबो एडवांस भऽ गेलै तऽ नहि आबऽ चाहै छथि कैमराके आगू, तऽ हमहूँ सब इंसिस्ट नहि करै छी। हमसब चाहै छी जे एलथि हेँ से जे कारणे एलथि हेँ मिलल हे तऽ मिललहुँ, नीक नीक व्यञ्जन बनेलहुँ, अपनो खेलहुँ, हुनको खुएलहुँ आ हुनका नीकसँ खुशी खुशी विदा केलहुँ। तऽ चलू हर हर महादेव, फेर काल्हि अहाँ सबसँ भेंट होइ छी। तात्काल लए श्री राधे।